चारि चारि गो मोबाइल है, आब कोन चलाबै नहि चलाबै, हमे तऽ पूरा कन्फ्यूज छियै। एते मोबाइलो राखि कऽ की फायदा, एकोटा छौड़ियो सब नहि पटियाइ छै। पटियाते तऽ एक एकटा मोबाइलो तऽ कमतीमे दए देतियै ने। तऽ कोइ जँ एकोटा छौड़ी जे पटिया गेलै ने, तब ओकरा मेला लए जेबै घुमबै लए, एते खर्चा करबै ने, एते खर्चा, ओकर दिल खुश करि कऽ राखने रहबै हम। अरे बाप रे बाप, चार चार टा मोबाइल चलबी, ई छोरा तऽ बहुते अमीर होते, एकरा तऽ जाल में फंसाबे पड़त। धूत तोरी के, एहन अमीरो बनि कऽ की फायदा, जब एकोटा छोरी नहि पटिया रहल छै तऽ कोनो फायदे नहि एहन अमीरो भए कऽ। हाय, अयो। ए हाय। हेलो, अथी कथी कहली, चार चार टा मोबाइल चलाबै छी, की बात बा? अहाँके दुकान उकान है की? दुकान नहीं है। हाँ। हम बहुत रईस घर के आदमी छी, की एकेटा बाप के एकेटा बेटा छी। ऐस मस नहीं करबै तऽ और की करबै तऽ? यो सबके तऽ एकोटा बाप होय, केकरा 10टा बाप? ओहो, मिस्टेक भए गेलै की। अच्छा, कोई बात नहीं। सुनू ना, एकटा बात कहू अहाँके? कहू ना। अथी हाँ, हमर दोस्त बनब? दोस्त? हाँ, हमर साथी बन जाओ ना। हाँ, ठीक से बन जेबै साथी। कैला कि हमरा एकोटा साथी नहीं है, अहाँ हमरा बहुत नीक आदमी लगली, तऽ एहि से कहै छी हमर साथी बन जाओ। लिअ, अच्छा तऽ हमे अहाँ दोस्त भए गेलियै ने। हाँ हाँ। तऽ दोस्त भेलियै तऽ अहाँ अपन नंबर दए दियौ। हाँ। तऽ हम अहाँके हटिया बाजार मेला आबि रहल छै, मेला घुमबै लए जायब तब ने कॉन्टैक्ट हैत। यो कॉन्टैक्ट केना होइत? हमरा लगे तऽ मोबाइले न है। अरे, एतऽ दोस्त कहै छियै आ दोस्त के रहैत अहाँ ओते टेंशन भए गेलियै तऽ? कथी करू, हमर बाप मतारी बड़ा गरीब है। अहाँ टेंशन नहि लियौ, एकटा हम मोबाइल अहाँके गिफ्टमे दै छी, अहाँ राखि लियौ। साँचो? हँ, साँचो नहि तऽ कथी। कोन अहाँके मन पड़ैए एतेमे से देखू तऽ, अहाँ जाहि पर हाथ राखबै चारिटा मोबाइलमे से, ओ मोबाइल अहाँके। यो हम सब मोबाइल कथी करबै? हम तऽ अकेले छी, तऽ हमरा एकेटा मोबाइल चाही मात्रे। आ, आ, हमरा ई मोबाइल चाही। ई बड़के मोबाइल चाही? हँ, लिअ, ठीक छै, लिअ, राखू। ठीक, तऽ फोन करब, ठीक? हँ, ठीक है। अच्छा, ठीक। नंबर है। नंबर ओहिमे सेव हेबे करत। अच्छा, ठीक ठीक, हम फोन करब। छट्टू नाम लिखल हैत। हाँ हाँ। नंबर वएह हमर छी। अच्छा, ठीक ठीक, बाय। बाय। आब तऽ ई दोस्त बनि गेलै, आब एकरा पटियाबऽ पड़तै, लोभर बनबऽ पड़तै। रमुआ रे, पैसा देलियै ओकरा 30 लाख? हँ, तऽ ले, ठीके छै, मालकिन लऽ जो आ 30 लाख 50 लाख टाका लए कऽ आ ओ अपने पोखरि पर, 25 बीघा बीघावला पोखरि छै ने, ओ वएह बैठल छियै ओतहि या। हेलो, तोरा पता हो गे रानिया, एक गोरा से आई हम मोबाइल छीन लेली था तोरा। रमुआ, जल्दी लए कऽ ने 50 लाख टाका। हँ, अपने पोखरि पर ई 24 बीघावला बैठल छियै। अच्छा रानी, रख रख तऽ, एकटा और मुर्गा फंसे वाला हूँ जाल में। की नाम भेल अहाँके? हमर नाम मोटू भेल। अच्छा मोटू, मोटू, बहुते नीक नाम अहाँके। अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल मुनिया कुमारी। मुनिया नाम छी अहाँके? बड़ नीक नाम यऽ यौ। Thank you. अहूँके नाम बहुते नीक हबे। अहाँ की काम करै छी? हम काम करबै? जते देखै छियै ने, ई 24 बीघाके प्लॉट से कि अपने छियै, पूरा पैसा से पैसे सुतै छियै। बाप रे बाप, ई तऽ मुर्गा बड़ी मालदार है। एकरा तऽ केहनो फंसाबे पड़तौ जाल में। अगर ई फंस जतो तऽ एकरा शादी के जाल में फंसा के एकर आधा माल लूट के फरार हो जबै, कुछो मालूमो न चलते एकरा। अच्छा, एकटा बात कहू तऽ, हे, अहाँके बियाह भए गेल हबे? नहि, हमर बियाह कहाँ भेल छै, आब ताइ खोजबे करै छै। तऽ हम अहाँके केहन लगली? अहाँ तऽ पूरा नीक लगलियै, नीचा से लए कऽ ऊपर तक पूरा मस्त छियै। तऽ हमरा से बियाह करबै? बियाह तऽ करबै, लेकिन बाबूजी से से पूछऽ पड़तै, सलाह लिअ पड़तै ने। अच्छा, कोई बात ना, हम इंतजार कर लेबै, अहाँ आराम से पूछू। से हेतै, ठीके छै, पूछि के हम काल्हि कहब। अच्छा, ठीक छै, तऽ हम जाउ। ओते बढ़िआँ लड़की मिल गेलै, हम बाबूसँ की जेबै पूछै लए? बियाह करि लेतियै, नीक रहतियै ने। एना सुनू ने। हाँ। बियाह अखनिये चलू ने करि लेबै अपना आरके। अरे बाप रे बाप, अखनी ओते जल्दी कथी? हम तऽ अहीँके छी। अथी एना करू ने। हाँ। ए, काल जे है तऽ काल हमरा एते पर अहाँ भेटब की? हाँ। आ दुनू कोई मंदिर में जाके बियाह कर लेम। अच्छा, हम जाइ छी की, आब तऽ हम दुनू के बियाह होय वाला है काल न, तऽ हमरा कुछो निशानी नहीं देबी अहाँ? निशानी तऽ देबै, लेकिन ढौआ तऽ छेबे ने करल यऽ हमरा लग। ढौआ नहीं छै? अच्छा, ई ब्रासलेट, ब्रासलेट तऽ हबे ना? ब्रासलेट लेबै? आब तऽ बियाहे वाला छै, अहाँके नीक लगैया तऽ इहो लए लिअ, इहो सब तऽ अहीँके छी। हाँ, से तऽ है। अहाँ बुरा नहीं ने मानली? नहि, बुरा की मानबै। अच्छा ठीक, काल एते पर अहाँ हमरा भेंट करब, ठीक? हाँ, ठीक। मंदिर में हम बियाह कर लेब। अरे बाह रे बाह रे, बैठले बैठले हमरा विशेष सुंदरी मिल गेलै। छोटुआ रे। मटू दोस्त, हाँ, की भेल? एतऽ झुटकी पोखरि बिया ने एकटा खुशखबरी देबो। ए हाँ हाँ, अच्छा लिअ, हम आबै छी, आबै छी। बहुत लेट भए गेलै, पुगऽ पड़तै जल्दी। छोटू दोस्त कतऽ रहि गेलै? कहाँ एलै? की करऽ लगलै? हाँ दोस्त, चलि एलियै? हाँ दोस्त, कहू, की खुशखबरी छै? बैठू ने तऽ, बैठू, बैठू। हाँ दोस्त, कहू ने, कथी खुशखबरी रहै, सुनाबू ने। दोस्त, आइ हम बियाह करै लए जा रहल छी। तऽ दोस्त, लड़की खोइ तऽ लड़कीके देखाबू ने तऽ। दोस्त, आबि रहल छै लड़की। अच्छा, ठीके दोस्त, बहुत लेट भए गेलै, एक डेढ़ घंटा भऽ गेलै। हाँ यौ, टाइम तऽ देने रहै 2 बजे के, अखन तक नहि एलै। दोस्त, फोन करू ने, फोन लगबू ने। लगबै छी दोस्त, फोन काटि दै छै यौ, फोने काटि दै छै दोस्त यौ। फेर लगू, फेर। मोबाइले ऑफ करि लेलक दोस्त। हाँ, मोबाइल ऑफ कर लेलक? हाँ यौ, मोबाइल ऑफ करि लेलक। यो दोस्त यो, हमरा तऽ बहुत गड़बड़ बुझाइ। हम की कहब दोस्त, हमरा तऽ कुछो नहि पूरा यऽ। दोस्त, कोन लड़की छै? फोटो सोटो यऽ, देखाबू ने। हाँ, फोटो तऽ छै यौ दोस्त। देखाबू ने, के छियै हमर दोस्त संगे शादी करे वाला? हमहूँ देखबै तब ने हेतै। हाँ, ठीके छै, देखबै छी। इएह छियै दोस्त, इएह। देखू बाप गो, ओ जुलूम भए गेलै गो। अयो दोस्त यो। की भेल यौ? एगो थोड़े गो, अयो ई हमर लवर छै यो। अहाँके लवर छी? तऽ दोस्त यो। हाँ। वएह लड़की के फोटो हमरो संग संग घिचला छै ओहिमे। कहाँ? देखो तऽ, देखो तऽ। हैया देखू ने, हैया हैया। इएह छी यौ? तऽ देखू तऽ, चिन्ह सेम। हाँ यौ। ओ तोरी के लागैए ई लड़की हमरा अहाँके ठकि लेलक दुआ गोरह के। दोस्त यौ, किछो तऽ ठकलक नहि ने, पैसा कौड़ी किछो? पैसा कौड़ी तऽ ठग नहि देलियै, ब्रासलेट लए लेलक। अहूँके ठकलक दोस्त? भाग दोस्त, हम एना बुड़बक छियै, हमरा ठकि लेतै कोइ? तो तोरे की कहब, हमरा तऽ साली एहन धोखा देलकै ने, बड़के मोबाइल लगा चलि गेल गुब्बा। दोस्त चलू, नहि हैत बियाह शादी, हमरा तऽ नहि बुझाइए। चलू। ठका गेलियै हम, ते नहि बुझाइए हमरा। हाँ यौ, एहि चक्करमे आब थोड़ी पड़बै।